पल्लवी फोटो निकाल ले दो तीनों गोटे तबे तबे ओहिना ले छै पल्लवी तहु आ तो ओहिना सब गोटा बच्चा काट काट के निकाल लेबै ना जे तऽ ठाढ़ होतै ले ना राख परवास लग चलि जेतै अपना अथी पर मिक्सिंग पर ठीक कर दे जो है सब गोटा ठाढ़ एगो छनिया ये तनी मुँह देखा होइ छै ने। सबका प्रभाव सबके उपनयन भेलै राखि लेलकै ने हे हाथ नीचा एकटा ठाढ़ रही ने तीनों थमा प्रभास तऽ माँ के ठाढ़ कऽ दे पाछूमे पोता पोती संगे बेरा बेरी करबै बाबू ए अहिना मे रहै ने ओ लेने चलि जेतै दिल्ली मिक्सिंग कऽ के पठा देतै एकटा अपन लैब छै हँ, बाबा हम वन आब जाबो आबि गेल काकी अहाँ नहियो अबै तऽ आबि गेल हे देखियौ अहाँ कतौ रहबै हे तऽ आबि गेलै देखियौ फाइनल भऽ कऽ तोड़ि ई अपने मने इम्हर अपने मने आबि रहल छै कोनो लेबऽ पड़ै छै बुझल ने हम बेईमानी नहि केलहुँ हँ तकर बाद मन राखू राखू बाबू एगो कते मुस्कुराते देख ई सब अपन विचार करत जे जमाना एक बेर चाय पिया दे फोटो दिखे छै कनि हँसि दियौ ने हँसि देबै हौ हँ भेलै काल्हि छियै दुरागमन देखियौ ए तऽ मीरा माँके फोटो लाइट लेलकै ये लेलकै एते लेलकै रोबै आब हम नहि जायब कतौ माछ पाइ दऽ देतै घरोमे हेतै दऽ देना माछ नहि घरमे खुश हेतै माछ अनतै तब कनि इम्हर तक हल्का सा हँ मुँह पर किया लै छै साड़ी ये कोनो मुँह खराब है हाँ हाँ हेडमास्टर छथिन अपने और काका सब नहि छथिन फट्टो कैट एम बी ए के छै ककर ककर बैच कैट छी एम बी ए के का छियै ने तऽ पाइ किया नहि देतै पाइ किया 10 लाख के सीखल के करल छै कैट ककरा कैट में निकललै या धोती सम के भगवान जी ओए हाँ चला भैरव ओकर नहि एडमिशन कहाँ लेलकै ओ तऽ भेटल छलै गेटमे हाँ हाँ कैट निकलल छलै ने तऽ ओकर नहि भेलै एडमिशन आब किया नहि भेलै पैसा दुआरे नहि भेलै कि कैटमे नहि भेलै से नहि कह भेटल छलै ओ ओतऽ लेने छै नोएडामे एडमिशन भगवान जी हमरो फोन केने रहए नया साल मे हमरा तऽ नहि बुझै छै भगवान जी बजै छै। हर जोन चलबै छै तऽ हमरा तऽ नहि बुझै छै। मे जे भऽ गेलै तऽ बुझे तऽ होगा तऽ 10 लाख की 20 लाख होतै हँ 50,000 रुपैआ कमेतै। मैथ वाला के छै पढ़ाइमे मैथ चाही हँ कॉमर्शियल है कॉमर्स नहीं होता है चलो चलो बेटा कॉमर्शियल मे तऽ हिसाब मैथ के नहि कॉमर्स में मैथ छै ओकर अलगे मैथ छै कॉमर्शियल ले बैसाखी चल भैया कथी कहै छै जे हमरा तऽ चलू हमरा अंगना बजाओ पंखा चला दे पंखा नहीं नहीं कॉल बन रहा है पोखर कथी के हँ हँ से भागि गेल 5000 आइ घर के मुझे स्वाद नहीं रह जब अहाँ कहि देलियै डबल सर्टिफिकेट आब बैठा भाई। रसगुल्ला जते खा सकै छी।